बनेने छी कि नहीं खुद्दी खुद्दी? आगे बनेने छियै, तू बनेने छियै छमकी पमकी? हाँ गे, बनेने छी। तोरा जी हम स्कूल में मार नहीं खाई छी। हाँ, चल चल के ए, मार। चमकी गोलिया के नहीं देखा लिया ओनी? गोलिया पोलिया कत कर से हम ठिका लेने छी करा। आगे कला ऐठ के बोलै छै। पता सब नहीं दिन कुछ आता, सब दिन आता तोरे जरे जाय चला। सब दिना रहे त कथी, हम तोरा बेटा के ठिका लेने छिया। गे बौआ गे, के कैला ओना बजै छै? हम तोरा कहै छी ठिका लेने छै। ने ने, तू बच्चा हमरा जरा जाए चाहे ओइ छौरी जरा सचियाई। जे है माने उसे है बजै छै, जुन्ना जी का ऐठै छै, हैं? हमरा सबके लेट है, हमरा सबके नहीं टका तू चका चल। देखी त, देखी त, सब गेलै अपन अपन एक सुल, ई गोलिया केला नहीं गेलै, घर अकेला रहि गेलै ई। तोहरे में बसे परनमा का सुगनमा का होई जब साथ रहब सदनमा। केना को? सर ठीक है, हमार नाम को खिराव। ओ सॉरी सॉरी, केना को दोस्त? ठीक है। आ दोस्त सुनू ना। कथी? आई जाइ छी बाजार। तो जो ना। ए दोस्त, अगाडि सब बात सुनू ना। कह ना जल्दी जल्दी, हमरा तोरा देखा चल टाइम ना। नहीं। चल ना आई बाजार पर, आगे आई सीधो मुर्गा के लेग पीस। ए सर, हम वैष्णव छी, तोरा था हो कि नहीं? दोस्त वैष्णव कहिया भ गेली? देखी आ कंठी, हमर बाबा मरली तऽ हिया कंठी हमरा दे देलकै, बुझली नहीं? या नहीं कोनो बात, मुर्गा नहीं खेबे, मछली के फ्राई तो खेबी नहीं। अरे सर, हम कई बेर कहियो सर नहीं कुछो खाइ, सर के लटका देबो, मार देबो सर हम। दोस्त हाल पर बाबाजी बन लिया, पानी के जल जे कहबी तो इच्छा दे वाला बात न हबे। नहीं नहीं, हम सर पानी के कहिया जल कहले से तू हमरा जाके छी पानी के तू जल के छी ले सर। My God, गलती कर ली सारी कमाई गया। चर्बी सार किया और सार के हम कथी कहिया देलिया जाज पप्पा के कहबा। गई दैया, गई दैया, हमर बेटा कतऽ चलि गेलै? गोली कहलकै जल्दी खाना बनबै, कनिका लेट भऽ गेलै, कतऽ ने कतऽ भागि गेलै। स्कूल जाइके लेट भऽ गेलै, मर्दाबा जनतै नहि गेलै स्कूल तऽ हमरे पिटतै। अरे गोली छौ ओनी रे, गोली। ए छाना नहीं घर में? ये नहीं घर, कतऽ चलि गेलै? क्या नहि गेली हम। ओ तोरी के दोसर धिया पुता के देखलियै एक सौ जाइत पर अपन गोलिया के कहाँ देखलियै या? ये नहीं है घर, हम कथी करिए त? नहीं घर में? नहीं, ये किताब कॉपी घरे में है, खैनहु नहीं है, केन कतऽ चलि गेल है? अरे कतऽ चलि गेलै ई छड़ा? केने? कोनो छोट नहीं छै, हरा जे दिन हमर है ई सर के पढ़ी के मन नहीं हो, हम बुझै छियै। जो तो काकी हुआ देख, हम नहीं देख छी। होते हम जाइ छी। ले। आई स्कूल नहीं गेलिए, यूट्यूब हो गेलै, पापा मारते। गोलिए। हाँ आंटी। कथी भेल गे बौआ? नहीं कुछ। कोने छलिए बुझाइया? हम कैला कनबी आंटी, हमरा कोन दुख तकलीफ हबे? ये बिखपा दना, हमरा लग तऽ झूठ नहीं बाजू, अखन तऽ अहाँ हुचक हुचक कनै छलियै। हो बाप, कते आगि उठबी थी आंटी ये, दोसर के आगि उठेला बिना अहाँ के रहल नहीं जाइया। मरने के थप्पड़, कथी अहाँ के माय उठा देले, झरक गेली पूरा देह यहाँ। इहे ने कहलियै कि कहला कनै छी, बैठ के कनै छली सही में। कनी चले आइए नहीं, हंसी चले अहाँ के जी, कनी चले। तऽ हंसू ने, दच्ची आरो ने बैठ के आइल। या हंसी छी अहाँ के आँखि हबे खराब। तऽ अहाँ के मुँह नहीं हबे खराब, पढ़ब लिखब से नहि तऽ कल पर बैठ के हुक रही हब। सार सच कहलखिन, घर जाए तो मारत। सार सही बात की, पढ़ाई लिखाई जो करती तो विकपादी नहीं करती, मार नहीं करती सबसे। एहि बेर हमर मिरचाई फड़ल है दन दना कऽ, सार के दसो बाजार बेचबै तऽ हमरा बुझाय घटते नहि। आइ कनिका चटनिये ला तोड़ि लै छी। ये रुपचन माँ। के? आउ ना कनका। ए मिरचाई तोड़ै छी। हैया आउ ना, जरूरी काम है, कला वाला मिरचाई तोड़ै छी करै छी। ए भाई ले, बड़ जरूरी तऽ कह, भऽ गेलो लड़ाई फेरो साइसा? ये साई से लड़ाई नहीं भेल, बुझली ने? हमर बेटा कतऽ गेलै गोली देखलियै? दे भाई, तोरा बेटा के ठिक्का लऽ कऽ बैठल छी हम, गोली कतऽ गेलै? आइ ओना कला बजै छी रुपचन माय, अगर के कहि देबै तऽ कतऽ घटि जायत। ओए तऽ देखने रहबो तब ने कहि देबो। कते हमर शिष्य के हमरा दुनिया भर में लागल है जे तोर बेटा कतौ छुदा कैप्चर करतो आ तोरा लाइव लाइव के धऽ देबो। ये यहाँ के तऽ कहला बेकार भऽ गेलै दरबार। हमरा अपना मिरचाई खेत के हम रखबारियो नहीं कर सकै छी आ तोरा बेटा के हम पछोर लागल जाओ। पूरा मिरचाई तोड़ लो आ दुनू जेबी में धरो, पछिलको जेबी में धरो आ चल जा घर। बेसी बजले तऽ टुनकी वाली हम मिरचाई दांत में रगड़ देब हां, जा आँख में रगड़ देब हां। दांत में रगड़बी तऽ सार बेटी खा लेते, बड़ तीखा मिरचाई हमर। रे गोली रो तोरी गे, रे गोली रे, कतऽ चलि गेलै छाड़ा, हमरा समझे में नहीं अबैया। साहेबन साहेबन के का ए साहेबन की, साहेबन की, की हाल चाल बौआ? ठीक छा? की ठीक रहबी काका, अहाँके बेटा तऽ हमरा गाड़ी बौए है नहीं हो, लेकिन हमरा तेहन तेहन बात नहीं कैसल से बाते छोड़ दी। आई रे बा, कथी कहि देलक हमर बेटा अहाँके यौ? कतऽ है हमर बेटा, देखलियै अहाँ यौ? देखलियै आ गर्दनियो देलियै अहाँ बेटा के हम। किया यौ, झगड़ा अहाँ नहि बुझाइ छियै? अहाँ बुझै छी हम झगड़ाव नहि छी, आ अहाँके इहो बात था से हम वैष्णव बरागी आदमी छी, आ से अहाँके बेटा तेहन तेहन बात करी कहै जे छल हमरा नहि, से हमरा देहमे आगि लागि गेल के चल चलू ने दोस्त बाजार पर, आ माछ फ्राइ खा के खायब तऽ कथी कथी फ्राइ खा के खायब, कहू तऽ निमन बात भेलियै? देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ, हमर बेटा कहलक अहाँके? नहि, दोसर के बेटा, अहाँके बेटा थोड़ा के ना देखी तऽ, कहलक। देखी तऽ, कतऽ है, देखलियै ये गोलिया के? देखलियै, मारले पिटलियै, तब ओनीमे अहाँके बेटा कतऽ भागल के से हमरो था नहीं। लू साहेब के चली छी। साहेबन की, साहेबन की, देखी तऽ, देखी तऽ, साहेबन की का कहूँ, यहाँ बात कहक चाही, माछ मांस सब खा लू या ना कलू ओना कलू है, सर के पंगबै आई जत्तै भेटतै ओत्तै पंगबै। यार जल्दी जल्दी रातुन होई जे शर्ट दबर घरे चल जैती, दिन में तो नहीं है जब कतौ घरे। अरे तू अइबा छी छपकल? छपकल कहाँ छियै, बैठल छियै एहिजा, पेट दुखाई है। रे बदर खसुआ, तोरा पेट दुखाई हो? आय झूठ कहोगे? हाँ गे, हमरा ये ना बुझाई हो। झूठ नहीं बाजै छियौ, हमर पेट दुखाई तऽ हमर मम्मियो कहलकै नहीं जो आई बेटा पढ़, हमर बाबुओ कहलकै आई नहीं जा पढ़। गे एको काम कर दिया। कथी? एकरा पकड़ आ चल एकरा मम्मी ला लऽ कऽ। ठीक है। पकड़। हमरा केला पकड़ी छियै? तोरा पकड़ी छियौ, चल तोरा मम्मी ला। तोहर मम्मी करे नहीं जाय ना? मम्मी काम करी होतै। मम्मी काम करै छ तऽ कतऽ नौकरी धैने तोर मम्मी? गे बात बुझ ना, हम ओन झूठ बजनाइ वाला काम बंद छी कर ले। हाँ तऽ ठीके है, तू झूठ नहीं बजी छे तऽ चल ना, हमहूँ विश्वास करबी ना तू झूठ नहीं बजी छे, चल ना। भेटलै? तोरा भेटलो बा? नहीं। हमरो नहीं। गई दैया गई। गए गे, कथी कहियौ, ओहि टोल पर साहेब बाबा नहीं हो, साहेब बाबा ओकर पोता बच्चे से है कंठी लेने है ना साहेबन की, उ हमरा एते रिस्पेक्ट करैया, एते रिस्पेक्ट करैया, जतऽ भेटैया तते कही साहेबन की, साहेबन की, डमरू जी साहेबन की, हमहूँ कहै छी साहेबन की। तेकरा अपन गोलिया ओकरा कहै छलै कथी? मुर्गा के मांस खैबा, मछली खैबा? देखी तऽ। देखी तऽ। हैं? ई बच्चा ये काल है, काल। काल है। कोन सार मुझे के हम पैदा भऽ गेलै काले नहीं रहती तो हम सब काल निकाल देबै। आवाज नहीं आई, आई चट्टा रहो, पूरा चप्पा चप्पा छान मार लेली, कतौ नहीं भेटल हमरा। यही हम बुझली पढ़े नहीं गेलै, लेकिन हमर बेटा कतऽ चलि गेल, टेंशन भऽ गेल। फोन तो बेटे के लऽ टेंशन ले हैं, हमरा पढ़ाई लगे कुछ नहीं होइया, लेकिन उ साहेब बन गई ओहि बच्चा के, से साहेब बन गया, ओकरा केला कहि देलकै, ओहि के लगे हमरा बड़ टेंशन बुझाइया हैं। अपन बेटे ने तऽ कथी साहेब बने, कथी कर छी ना? बेटे नहीं है या ये माय गे। मान के कतऽ चलि गेल छलियै? नहीं काटू। कला पानी छी तऽ दुलार कर कर सर के दुलार कर जा, कभी बुझा कभी बुझा कभी बुझा साहेब बन गई के कदम माछ कला है कला नहीं मारती, कला नहीं मारती, कथी भेलिया? नुकायल छ लगा कल पर छुपकल छ लगा। कत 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 बुआ? रूपचंद के बारी ला नहीं एगो कल। देखी जे कहै छलियै ई ये पढ़ाई लागे रे सबके चला, ई माइरो खैने है, माइरो खैने ई सर के। मारल खुरे? नहीं क्या हमरा नहीं मार टोटी वाला। पढ़त वाला नुकायल छलियै ई। एकरा आज छोड़बे रे, तू छोड़ ना तो तू लारू बने जगह सर के हम मार देबै, मार देबै। क्या बिना बिना बेटे के रहा मार देबै। कथी कहै छलै? कथी? से हमर मम्मी पापा कहलकै नहीं जाय स्कूल पढ़। देखी तो, देखी तो, देखी तो, देखी तो, हम नहीं कहलिया, हम नहीं कहलिया यार, बेटी तोरे हम दगा देबो, तोरे दगा देबो। हां। ओए माय गई मां, तो कर कोई देना टाटी वाला रे, घर में से लखवा वाला कहीं काम तो रे। ये निम्न बात त कहिया हम अपना मम्मी के कहाँ तक परेशान करै छियै आय। ये मारत नहीं ओही त कहने छले पेट दुखाई है। हां हाय हम कन छली पेट दुखाई हो नहीं ये हम नहीं कहने छली कहीं मार ये कथी मारिए हम हंस जे तो बेटा तो मारते मारते दिया था तर वाह जा चल जा या। जा जा अपन देख देख कते निके कते निके उ सब सार देखो कने छान ताने लगे है मरना तो मार मरना या ना कटे मरना सार के झूठा मारता है ना समझा के रखबे से नहीं होतो अब बाज होता बिसे कोई घर में रह जाए हम तो साथ में रहबे नहीं कर जरा ठीक कर देती हम एकरा रह जाए भट्टी में दारू पिए तक साँझ के मेरे घर में आए दिन के बाद वही साहेब बनगी के कुछो कहली सर हम मार देबो जे कह दे छौ आइ तोरा माफ भ गेलौ आखिर दोसर दिन पढ़ाई छोड़ के तेला मेला कर ले त बढ़िया बात नहीं होतो जे कह दे छियौ हैं बेटा तो बनिया चाहे छे ने तो कहियो पढ़ाई नहीं छोड़िए के केकरो से गायर बात नहीं सुनई है हैं अच्छा हे हमने हम आबै पढ़ाई छियौ छोड़बै जाओ ने बढ़िया जी का समझा दे बढ़िया जी का एकरा समझा दे तोर के कटबो जाओ ने बात कर दी बेटा रे ओना नहीं कर बुझली पढ़े जो सब से धिया पुता से केना जाय पढ़े तुरंत जाय छै पढ़े कत अपना मार खाय छै मतारे को मार खिबै छै मम्मी अब सब दिन आज पढ़ आई भूखले चलो मार के डर से भैया चलो सबका अरे कमती में तो इते घर ये तोरा खाय ला दितियो नहीं गेलै त की भ गेलै एक दिन आदमी के पढ़ाई नहीं छूटे है मारती बाबू बाबू मारते हम नहीं छली चल घर में मम्मी के अब कहियो न छोड़ू पढ़ाई भूखले प्यासे चले भैया सब गल मार के डर से देखी बेटा पढ़ाई नहीं छोड़ बुझली बढ़िया से पढ़ लिख आ ओना गुंडा बना जखन घूमे से बढ़िया बात होई कहत पहिने हमरा मार के तोरा बढ़िया लगे हो नहीं मम्मी तोहर कसम आइ के बाद केकरो हम जिस करबे नहीं करबे आ नहीं पढ़ाई छोड़बे हाँ तो बढ़िया जी कर सुधुआ जी कर केकरो गारि बात नहीं सुन बुझलिया केकरो नहीं जिसको लड़ाई झगड़ा नहीं कर एक बात कहियो पढ़ लिख के हमर बेटा बड़का डॉक्टर बढ़ते इंजीनियर बढ़ते बुझलिए नहीं झगड़ा करू के आ केओ को तो सिगरेट उगरेट पिए तो नहीं पिए अपन कान बात दी है अपन ऐसे पढ़े लिखे ऐसे हमर बेटा सब दिन पढ़े जैते नहीं आ बड़का बनते नहीं हमर बेटा हाँ हाँ, चला घर में कोड़ फुटा के बच्चा के ये सिखा पढ़ा के तो घर में से नहीं होते आ खाली मारबे करते रहते घर टाटी वाला के हाथ छूट गेले बढ़िया जी।